अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। नालंदा का शीतला मंदिर हादसा के बाद डीजीपी जांच में सुरक्षा व्यवस्था आ प्रबंधन के गंभीर लापरवाही उजागर कयलनि अछि। थानाध्यक्ष के सस्पेंड कऽ देल गेल अछि, जखन कि मंदिर के खराब संरचना आ बुनियादी सुविधा के कमी के हादसा के पैघ कारण मानल गेल अछि। आब सीसीटीवी फुटेज के आधार पर दोषी पर सख्त कार्रवाई के तैयारी अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मंगल के गुजरातक वाव थराड में करीब 20,000 करोड़ रुपया के परियोजना के शुरुआत कयलनि। एहि अवसर पर आयोजित जनसभा के संबोधित करैत ओ कहलनि जे डीसा एयरबेस पर पहिल बेर हुनकर विमान उतरल, जे अंतर्राष्ट्रीय सीमा सं मात्र 130 किलोमीटर दूर अछि। हुनका अनुसार ई एयरबेस देशक सुरक्षा के लेल अत्यंत महत्वपूर्ण अछि। निशांत कुमार पूजा अर्चना लेल दुर्गा मंदिर पहुंचला। ओहिठाम से बाहर निकललाक बाद मीडिया सं बातचीत करैत ओ सीएम नीतीश कुमार के इस्तीफा पर अपन सधल प्रतिक्रिया देलनि। ओ कहलनि जे पिताजी निर्णय लेने छथि, हम स्वीकार करैत छी। जनताक स्नेह प्रेम जहिना पिताजी पर बनल छल तहिना हमरा पर आ पार्टी पर बनल रहे, यैह कामना करैत छी। अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष यानी कि आईएमएफ कहलक अछि जे अमेरिका, इजरायल आ ईरान केर बीच भऽ रहल युद्ध वैश्विक अर्थव्यवस्था केँ कतेको विधि सँ प्रभावित कऽ सकैत अछि, मुदा एकहि परिणाम होयत, महंगाई बढ़त आ आर्थिक विकास धीमा पड़त। बिहार के मुजफ्फरपुर में अपराधी सभक हौसला फेर सँ बुलंद देखल गेल। मुजफ्फरपुर में दिन देखारे एकटा बालू गिट्टी व्यापारी के गोली मारि के हत्या क देल गेल। बाइक सवार बदमाश सब ओवरटेक क हुनका 4टा गोली मारलक, जाहि सँ हुनकर ओहिठाम मृत्यु भ गेल। अमेरिका के राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप मंगल के अपन एकटा सोशल मीडिया पोस्ट में पश्चिमी देश सब पर निशाना साधला। ओ कहला जे ब्रिटेन जकां जे देश हॉर्मुज जलडमरू मध्य के कारण जेट ईंधन नहि पाबि रहल अछि, जे ईरानक खिलाफ कार्रवाई में भाग लेबा सं इनकार कयने छल, ओ स्पष्ट कहलनि जे हुनका लेल हमर दूटा सुझाव अछि। पहिल ई जे अमेरिका सं तेल कीनू, हमरा लग बहुत अछि, आ दोसर जे हिम्मत जुटाउ आ हॉर्मुज जलडमरू मध्य पर कब्जा करू। बेनीपुर अनुमंडल क्षेत्र में घरेलू गैस सिलेंडर के तथाकथित अनियमितता कही आ कि घरेलू गैस सिलेंडर के कोनो कमी नहीं अछि केर प्रशासनिक घोषणा पर क्षेत्रक गैस एजेंसी सभक बाहर लागल नमहर कतार के सही मानी। बेनीपुर प्रखंड मुख्यालय स्थित कर्पूरी सभा भवन में पंचायत समिति सदस्य के एगो बैसार प्रखंड प्रमुख चौधरी मुकुंद राय के अध्यक्षता में भेल। बैसार में वर्ष 2026-27 के दौरान प्रखंड क्षेत्र में चले वाला विकासात्मक काज सब पर विस्तृत चर्चा करैत विभिन्न विभागक काज सब के समीक्षा कयल गेल। बेनीपुर नगर परिषद बेनीपुर के सभागार में मुख्य परिषद के अध्यक्षता में भेल बजट बैसार में 9 पार्षद अपन अनुपस्थिति दर्ज क अपन विरोध दर्ज करौलनि। मिथिला के वरिष्ठ कवि आ गीतकार चंद्रमणि झा के एहि वर्ष के रविंद्र साहित्य सम्मान से सम्मानित कयल जायत। मैथिली के धरोहर कवि आ गीतकार स्वर्गीय रविंद्रनाथ ठाकुर जी के पुण्य स्मृति में हुनकर जन्म दिवस पर आगामी 5 अप्रैल के राष्ट्रीय राजधानी दिल्ली के आईटीओ स्थित राजेंद्र भवन में आयोजित होने वाला कार्यक्रम में हुनका इस सम्मान प्रदान कयल जायत। बिहार में भ्रष्ट अधिकारी पर आर्थिक अपराध इकाई ईओयू लगातार अपन पकड़ कड़ा क रहल अछि। मंगल दिन भोर में पूर्णिया आ किशनगंज केर पुलिस विभाग में तखन हड़कंप मचल जखन ईओयू केर विशेष टीम एडीपीओ गौतम कुमार के कतेको ठिकाना पर एक संग छापा मारलक। ई कार्रवाई पटना, पूर्णिया, किशनगंज, अररिया आ पश्चिम बंगाल के सिलीगुड़ी में कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।